दू गो पारा चोरी भऽ गेलै जे पारा पोसुआ छलै। सीमन परका बच्चा ज्यादा फुर्तगर नहि होइ छै। कहिया पारा चोरी भेलै? चारिम दिन रातिमे। ओहि सीमन के विरुद्ध में खुदे पारा पोसने छलखिन। समाज में मिथिलांचल में देखबै जखन गाय महींस झरे ओन मारैत जे छै ढह ढह या चह चह कऽ कऽ और बहुत तरह से साँढ़ पारा जे होइ छै ओहि बोली के पहचान जखन पाल खुआबै छलै लोक सब तऽ मिथिलांचल में विभिन्न तरह से भीड़ लागि जाइ छलै लोक के देखै के लेल। लेकिन एहिठुमका चोर के जे छै से ओकरा पर दया धर्म नहि रहलै। लेकिन आइ पहिल बेर सुनलहुँ हन जे साँढ़ो पारा के चोरी कऽ लेल जाइ छै, पारा के चोरी कऽ कऽ रात्रि में लऽ जाइ छै, जे सीसीटीवी में घटना मतलब कैद। अविलंब ओहि दुनू पारा के खोजि कऽ और कमलपुर में आने। कार एखन हम आबि चुकल छी बहेड़ी थाना के अंतर्गत ई कमलपुर गांव छै। हमरा संगे देखबै एखन बुजुर्ग छथिन और ई सब किसान छथिन और मवेशी पालै छथिन और एखन सनसनी मचेने छै पूरा खबर जे हिनका गांवसँ दू गो पारा चोरी भऽ गेलै, जे पारा पोसुआ छलै। अपने तमाम दर्शक के बता दी जे साँढ़ और पारा के एखनो गांव में आदमी पोसि कऽ राखै छै, एहि दुआरे कि देखबै बहुत तरह के वेटनरी में आब सीमेन दियाबै छथिन लोक सब, लेकिन सीमेन परका बच्चा ज्यादा फुर्तगर नहि होइ छै आ मतलब कहबै ओ स्वस्थ नहि रहै छै। लेकिन साँढ़ पारा द्वारा जे पाल खुआ कऽ ओ बच्चा जन्म लै छै, पारी होइ या फेर जे बाछी होइ या बाछा होइ, ओ बहुत ही चुस्त और तंदुरुस्त होइ छै। और विभिन्न तरहसँ गाँवमे एखनो आदमी जे किसान रहै छथिन ओ साँढ़ पाराके बहुत पूजा पाठ कऽ कऽ छोड़ि दै छथिन आ बेचै नहि छथिन। लेकिन एखन कमलपुरसँ पारा दू गो जे एहिठाम पूरा गाँवमे भरि दिन घूमैत रहै छलै ओ चोरी भऽ गेलै। तऽ हम बुजुर्गसँ जानकारी लेबऽ चाहै छी आओर अहाँ सबके सुनाबऽ चाहै छी जे कोन रूपे मेहनत कऽ कऽ ईसब ओ छोट छिन पाराके नमहर केलखिन आओर एखन चोरी भऽ गेलै। बाबा, की नाम भेलै अहाँके? कपिल मंडल। कपिल मंडल, कहिया पारा चोरी भेलै? चारिम दिन रातिमे। चारिम दिन? कतेक दिन से ई पारा रखने छलियै अहाँ सब? 2 सालसँ। 2 सालसँ। ओहि पारा के की खासियत छलै? खासियत छलै एहि दुआरे हमसब छोड़लियै जे एगो पारा छलै ओ चलि गेलै। एते दूरमे सीवन जीबै छलियै, गाभ नहि महींस रखै छलियै, ताहि दुआरे पाराके छोड़ि देलियै। बुझलियै, गाँवमे रहतै, दोसरो गाँवके लोक औतै, अपन पालखी औतै, धर्मे काज भेलै। पूजा पाठ कऽ कऽ अपन छोड़लियै हमसब, पूजा पाठ कऽ कऽ। तऽ दुनू एही गाँवके पारा छलै? एगो अतिहीके छलै आ एगो हमरा, एके रङ्ग जोड़ा खेलै छलै सब पारा। 3 गो छलै, एगो 2 दाँतके छलै, पाल खाइ छै, ओ कनि हफा टाइपके छै, लेकिन ओहो पारा औना रहलै हन, ओकरा खोजै छै। तीनू एके ठाम रहै छलै। अच्छा, ओहिमे जे बाबा पूजा पाठ कऽ कऽ अहाँ सब खूब धूमधाम से एहि पारा के छोड़ने छलियै? हाँ हाँ। कतेक दिन पहिले पूजा पाठ कऽ कऽ पारा छोड़ने? अहाँके 2 महीना पहिले। हाँ, पहिला सावन के। पहिला सावन के हाँ, छोड़ने जे छलियै। जे जे पहिला सावन जे कामुर लऽ कऽ जैतियै तऽ ओकरा पूजा कऽ कऽ तकर बाद काल्हि जेबै। जेना आइ पूजा केलियनि तऽ काल्हि जेबै, तेना मतलब एक दिन पहिले पूजा कऽ कऽ ओकरा गेल छलियनि हन हमसभ। ओ जे सीसीटीवी में 2 गो लड़का देखाई दै छै जे पारा लऽ कऽ जाइ छै, ओ पहचान के नहि यऽ? नहि, हमरा पहचान के नहि छनि, ओ बाहर के छनि। ओ रातिमे भैंसी लऽ कऽ एलनि आ ओहि पाराके भैंसीमे लगा कऽ दुनूके लऽ गेलनि। एहिसँ पहिलैयो बाबा एहन तरह के घटना घटै छलै हन नहि, की? सरकार नहि घटल एहिसँ पहिले नहि घटै छलै। ई पहिले बेर भेलै हन पहिल एहन। बेर भेल तें भऽ गेल। हमरा जगले रहियै तखनी, लेकिन ई बात नहि बुझल रहै तऽ हम दिनवा जगले ये रहियै। महीष वाला छै एरिया के। अच्छा, ई पारा बाबा जेनाकि देखै छियै साँढ़ पारा छोड़ि दै छै आदमी तऽ कान काटि कऽ छोड़ि देलक या दान कए कऽ छोड़ि देलक, ई कोन तरहसँ छोड़ने छलियै? ई कान काटि कऽ छोड़ने हन, बुझलखिन। हमहूँ आइ सुतल रही, तोतरा तोतरा के इहे इहे कऽ कऽ, मगर एलियै नहि देखै लए के है नहि है। भैंस बहबै है तऽ कोइ रहै है नहि रहै, एतबे बात। नहि तऽ देख लितियै तब तऽ जाय नहि दितियै। लेकिन ई तऽ दुर्भाग्य छै ने जे दुर्भाग्य गाँव खूब सँ एहन छै तरह के मवेशी एहन चोरी भऽ एहन जाय। भऽ गेल। अनबुझ लोक सब जे ई बात कहियो कहियो भेल कहियो भेल नहि छलै, कहियो भेल नहि रहै। की नाम छै बाबा अहाँके? गरीब मंडल। गरीब मंडल, कमलेपुर अहाँके घर भेलै। सबहे कमलपुरे भेलै। मतलब कहियो एहन तरह के मन में नहि आयल छलै जे पारो चोरी हेतै? नहि नहि, ई बात होइतै तब तऽ ओकरा पकड़ि लितियै, थोड़े पकड़ि लितियै, अरेस्ट कर दितियै। तऽ पकड़ि कऽ तब तऽ अपने सुनलियै सब गोटे, ई ग्रामीण छथिन और हिनकर सबके स्पष्ट मतलब कहनाइ छै जे आइ तक जीवन में नहि सोचने छलियै जे पारो चोरी हेतै, और एखन सामने में देख रहल छथिन। हिनकर सबके 60-70 साल एज छै, लेकिन ई सब अपन जीवन में पहिल बेर एहन तरह के घटना देखलखिन हन। अहाँके बता दी, ई सत्य छै। हमर गाँव में जेबै तऽ सीमेन पर 2 गो लड़का जन्म लेने छै, लेकिन देखबै सीमेन पर आखिर मेडिकल पहुँच गेलै एतऽ तक जे सीमेन पर आब बच्चा जन्म लै छै, माल जाल सीमेन पर जन्म लै छै, लेकिन ओ 2 गो लड़का जे जन्म लेने छै सीमेन पर, ओकरा देखबै फुर्ती नहि छै शरीर में, आ बिल्कुल लोक गाँव में कहै छै सीमेन पर का बच्चा छै, सीमेन पर का। और ई सब ओहि सीमेन के विरुद्ध में खुदे पारा पोसने छलखिन, आ ओहि पारा सँ देखबै रीति रिवाज छै गाँव में। अहाँ सब दर्शक के याद दियाबऽ चाहै छी, ई रीति रिवाज छै एखनो अपना सबके समाज में, मिथिलांचल में देखबै जखन गाय महींस झरै छै तऽ बहुत तरह सँ जे अथी किसान होइ छथिन ओ लऽ गेलै तऽ विभिन्न तरह सँ टोन मारैत जे छै ढह ढह या चह चह कऽ कऽ, और बहुत तरह सँ साँढ़ पारा जे होइ छै ओहि बोली के पहचानि लै छलै, आ दूरोमे रहै छलै तऽ ओ सीधा ओहि बोली पर चलि आयत और सुनि कऽ बता चलि जायत ओ ओकरा साँढ़ पारा के जे हँ ई झरल छै कि नहि, एकरा आइटम पाल खुआ देतै। लेकिन आब देखबै जखन पाल खुआबै छलै लोकसब तऽ मिथिलाञ्चलमे विभिन्न तरहसँ भीड़ लागि जाइ छलै लोकके देखैके लेल। ई हमरा एहिठुमका संस्कृति छै, ई एहिठुमका कहू तऽ मतलब पहिलेसँ एकदमसँ चलि आबैत, लेकिन एहिठुमका चोर के जे छै से ओकरा पर दया धर्म नहि रहलै। भगवान पर पहिले सुनै छलियै बच्चा चोरी कऽ लै छै, पहिले सुनै छलियै केरा काटि कऽ चोरी कऽ लै छै, विभिन्न तरहसँ जे होइ छै से कुत्ता बच्चा चोरी कऽ लै छै, लेकिन आइ पहिल बेर सुनलहुँ हन जे साँढ़ो पाराके चोरी कऽ लेल जाइ छै। आ हमरा संगे एक ग्रामीण सबूत लाइव के तौर पर बता रहल छथि जे पारा चोरी भऽ गेलै, जे दुर्भाग्य बात छै। अपने जतेक जानकी न्यूज देख रहल छी सबसँ कहब एहि वीडियो के जल्दी जल्दी शेयर करी। अपने के सीसीटीवी फुटेज स्क्रीन पर चलैत हैत, ओहिमे देखबै जे कोन रूपे ओ दुनू चोर ओहि 2 गो पारा के चोरी कऽ कऽ रात्रि में लऽ जाइ छै, जे सीसीटीवी में घटना मतलब कैद भेलै हन। अपने सब गोटे एहि वीडियो के जल्दी जल्दी शेयर करी, फेसबुक यूट्यूब पर हमर जानकी न्यूज के सब्सक्राइब और फॉलो करी, इंस्टाग्राम पर फॉलो करी और एतेक वायरल करी जे एतुका स्थानीय प्रशासन के कान तक जाय, सामने तक ई वीडियो जाय आ अविलंब ओहि दुनू पारा के खोजि कऽ और कमलपुर में आने, आ जे ई चोर एहन तरह के घटिया काज केलक हन ओकरा आपराधिक मामला में, चोरी डकैती के मामला में मामला दर्ज कऽ कऽ ओहि सीसीटीवी के खंगालि कऽ अविलंब जेल भेजे के काज करे, ताकि गांव घर के में जे फेर ई संदेश जाय जे नहि प्रशासन सजग छै और साँढ़ पारा चोरी करे वाला के, कियाकि साँढ़ पारा के देखभाल कियो नहि रहै छै, ओ सिर्फ भगवान भरोसे रहै छै। लोक के जाजाद खा कऽ घास खा कऽ भरि दिन भरि राति बाहरे में रहै छै, लेकिन ओहिके बावजूदो गांव समाज में जरूरत पड़ला पर साँढ़ पारा के बहुत जरूरी पड़ै छै आ लोक खोजि कऽ अनै छथिन। तऽ ई वीडियो के जल्दी जल्दी वायरल करू ताकि प्रशासन अविलंब एक्शन ले, चोर के पकड़े आ दुनू पारा के पकड़ कऽ एहि गांव आने। बहुत बहुत धन्यवाद।